चलैया चलैया रे तोरा शरम नहीं अभी रे मनुष्य चलैया रे बाप के प्रतिष्ठा जाई हो बाप के प्रतिष्ठा हो तोर खून निबझानी कुल हसौनी न कटौनी गे या भाई बाप के पगड़ी खतबी तू भाई बाप के पगड़ी खतबी कथी ले तोरा हम पढ़ाबै लिखाबै छियौ तऽ हैं जे हमर बेटी पढ़ लिख के हमर नाम रोशन कर आ तू जे छाड़ा से बतिया ले छाड़ा से छोड़ दो तोरा आ 4 दिन तोरा घर में जे बंद करबो ना आ खाना पीना बाहर देबो तब पता लगतो। चल my God रह तू घर के अंदर। की भेल माय कला गेट बंद कर देलखिन? देखू कनिया हाँ, कथी? 4 दिन एकरा पानी दिए के ना खाना दिए के है। किया माय? एकरा घरे में सड़ा कमा देबे धोतिया के। माय आखिर की किया त तमसाइल छथिन? तम से छी ई त कुल हसौनी हमर नाक कटा देला। ई त 25 टा पानी में मिला देला। आय पूछब त की की सपना देखने छली जे बेटी के पढ़ायब लिखायब आ नीक इंसान बनायब जे हमर नाम रोशन करब आ से ई कुल में दाग लगावेला है कुल हसौनी छल का माय कुल में दाग लगावेला कहथिन ना की की कहलखिन हम दाई से एगो बाप पोता रामचंद्र नहीं तकर बेटा बनुकबा नहीं है हाँ। तकर से ई बतिया छले बसबारी ये में। माय ये my आय? देखी त की की सपना हम सब देखने छलियै बुझियौ। एगो ननद है के बढ़िया से पढ़ाबै लिखबै नीक घर में शादी विवाह करबै। अच्छा देखियो त माय आ इलाका में झोरिया कुमारी के सब लोग जानै है का। आय क्या बेर वार्ड नंबर में जीतल छी क्या बेर समिति में जीतल छी आ एहि बेर चाहे छै मुखिया में हम खड़ा होय आ से हमर नाक कटावला तैयार है का ई कुल हसौनी। My छोड़थिन ना ठीक कहलखिन कि घर में बंद कर देलखिन। खैर छोड़थिन माय हिन देखलखिन तब ना अगर जो टोला पड़ोस में दूगो लोग देख लीते तब हिनकर कथा बुझियौ ना ई गांव घर सुनते त की कहतै का झोरिया कुमारी के बेटी केहन है त्या दुआरे ना खाना दिए के ना पानी दिए के है चलिए हम जाइ छियै रामचंद्रा के ओकरा जे बेसी को कम छोड़ देबै my. सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै। सुनथिन ना my पहले समझा देथिन कैला इते हल्ला हल्ला करथिन पहले समझा देथिन घर की इज्जत है ना तो घरे में रखथिन बुझा समझा देथिन कि हिनकर बेटा एहन चाल चलै छन एहन दिन एहन रात है त तै दुआरे जाइ छियै वार्निंग दिए हम। अच्छा ठीक जाइ छियै जाइ छियै जाइ छियै दैया के दैया की की सपना हम सब देखने छलियै आ एते हमर सास के 10 कोसी में नाम चलै छै से सबटा माटी मिला देलकै सबटा माटी मिला देलकै। नहीं खोलब हो। जग में सुंदर है दो नाम कृष्ण कहो या राम सिया राम सिया राम सिया राम। हम चाहे छियै अपन पूरा समय भगवान के भक्ति में लगेती जवानी में जे के लिए से करबे के लिए बुढ़ारियों में भगवान के सेवा करबे तब नहीं मोक्ष के हमरा प्राप्त मिलते। मोक्ष के प्राप्ति त आब होत रे पुत खाओ का रे शरम नहीं होय रे रे विचार नहीं होय हां अपन घर बनेला हां आ हमर घर उजाड़ा पर तू लागल छ रे भोला कुमारी की भेल की भेल की भेल हां तोहर बेटा हमर घर बर्बाद करे पर लागल होगा से किया हमर बेटा किया हां बनुकबा बनुकबा हां हे एना केना पिताई छी ढोरिया जी अहाँ के नाम चलै छै इलाका में। हम झूठ बोलै छी? नहीं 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 हम झूठ बोलै छी? नहीं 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 हम नजर से देखलहुँ हन अहाँ के बेटा हमर बेटी के संगे आय लव प्यार वाला गप लगा चलै छलै का आय हम आँखि से देखलहुँ हन हमर बेटा। हाँ अहाँ के बेटी जरे बतियाइत रहला बतियाइत रहलै हँ ढोरिया कुमारी अहाँ के है सुनू ना अहाँ के गलत फहमी भेल होइत बात बुझलियै हमर बेटा एहि टाइप के नहीं छै। देखू हम घर के डोला देब घर के हिला देब आय आ नहीं होतै त 3 साल के भीतर में ढुका देब। की बुझाइ छियै ढोरिया कुमारी ओनाहि तो जिला जवाब जोतै है आय। हे ढोरिया कुमारी अहाँ के बात बुझै छियै अहाँ गांव के सरपंच छियै आ एना करबै सरपंच क्या बेर जीतल छै वार्ड नंबर में क्या बेर जीतल छै समिति में आ एहि बेर मुखिया के चुनाव से लड़बै आय की बुझाइ छियै? समझाबै समझाबै अभी ही छड़ा आ एकरा देखाबै छी हम आय एते गलत काम करतै ओकर हिम्मत केना भेलै हमरा बेटी के संगे छेड़छाड़ करे के ओकर हिम्मत केना भेलै आय? सुनू हम माफी मांगै छी अभी ही छड़ा तब एकरा देखाबै छी जेने से कह देबै एकरा हम ताहि दुआरे हम चेताबै लए एलहुँ हन दोबारा हम देख लेब अहाँके बेटा के फेर देख लेब। नहीं नहीं होतै नहीं होतै गलती है नहीं ना हेतै नहीं होतै अभी तो बताबै छी समझा ले बेटा होतै होतै समझा दिया होतै दोबारा हम सुन लेली सीधे ओतै काटि देब। नहीं नहीं काटि देब अहाँके बेटा के। ढोलिया कुमारी काटत एते नंगटिनी ओकर my है से नहीं चाहे हमर बाबू करके कहि देलकै। रे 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 ए छड़ा सुन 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 बाबू बाबू कोन गप नहीं कहले हतो कथी कहली आई भेलो की भेलिया रे तो ढोरला ढोरिया कुमारी के बेटी से तो का तुम बतिया छी के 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 कहल कहो के कहल गया रे घर में घुस के आलो घर में घुस के 1 लाख बात कह के गेला हमरा 1 लाख बात कह के गेला हमरा हम कहा कुछ केली बाबू झूठे कहने है त झूठे है त कहने झूठे कहने हां रे कर दिल रे सारा विचार होयो बाप बूढ़ भेलो या भौजी हम ओकरा से बहुते प्यार कर छी भौजी आ उ हमरा से बहुते प्यार करिए ओकरा बिना नहीं रह सके छी भौजी नहीं रह त सके हम की करू अहाँ प्यार करै छी त अहाँ ना समझू अहाँ त ये भौजी की करै छी कि माय की इज्जत मिला माटी में मिला दे दे भौजी यही गोर लगे छी देखू हमरा झुमरी मिला सलैया दिअ दाइ भौजी। अहाँ बात बुझू हम ई नहीं कह सकै छी बुझली भौजी हमरा एगो बस की हमरा बात नहीं। साथ दिए वाला छी त क्यों नहीं छी साथ दिए नीक वाला काज भौजी? करबै ताहिमे हम साथ देब प्यार करना कोई गुनाह नहीं है हम समझै छियै लेकिन जानै छियै अपना समाज में प्यार के कते लोग नीच नजर से देखै छै आँय डायरेक्ट इज्जत प्रतिष्ठा से जोड़ लै छै कि फन्नामा के बेटी फन्ना के बेटा साथे भागि गेलै एना भऽ गेलै ओना भऽ गेलै अपना समाज में ई सब नहीं चलै छै भौजी एके बार जे हमरा मिला दे हम 5 मिनट में चलि आबो नहीं, ओकरा से हम ई मिल नहीं के। कह सकै छी हम ई कखनो नहीं कह सकै छी माँ यहाँ के कतेक बदमाश यऽ भौजी बुझलियै एगो अहीं छी हमरा साथ दिए वाला नहीं त केओ नहीं छी भौजी हम गोर लगै छी देखू अहाँके दाइ- कसम खा के कहै दाइ छी भौजी सुनू हम अहाँके साथ देब जब अहाँ नीक काज करब तऽ हम अहाँके माय से लड़ि कऽ हम अहाँके साथ देब मुदा एहि काजमे हम अहाँके साथ नहीं दऽ सकै छी जे माँ अपना बेटी के नहीं पहचानै छै ई काम के गलत काम के लिए ओ हमरा छोड़थिन भौजी हमरा नहीं भौजी नहीं हमरा भौजी बस की बात नहीं अहाँके भैया के कसम हमरा मिला दिअ भैया के कसम उठू ठीक छै अहाँ हमरा पति के कसम देलियै तऽ हम अपना पति के कसम के लिए हम कुछ भी कऽ सकै छी ठीक है अहाँ जाओ लेकिन 10 मिनट में अहाँ चलिए हम ज्यादा भौजी चलि टाइम जल्दी नहीं। हाँ चलि जल्दी जाओ हाँ हम की कऽ लेलियै हम कुछ गलत नहि तऽ कऽ लेलियै अरे हमर सास तऽ एतेक बदमाश है कि हमरो नहीं छोड़तै हमरा बुझि पड़ै कि हमरा नहीं जाय देबेके चाही नहीं नहीं मुदा लेकिन हमरा तक पति के कसम दे देलक हम पति के कसम पे मजबूर छी ओ तऽ खौका के तऽ हम जे है सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै आँय कनिया हाँ माई समझा देलियै हन ओकरा रामचंद्रा के समझा देलियै हन ठीक है हैं? माई ठीक कहलखिन आइ दिन के बाद एहन काज करतै हाँ। तोरा आँखि नोच कऽ आ गोटी गोटी खेलबै हम हाँ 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 गोटी माई। गोटी खेलबै हाँ माई ठीक है कहलखिन कि पहले समझा बुझा देलखिन बाद की बात होते ना अब बाद में कुछ करथिन तब अलग बात होते बाप रे बाप कनिया पानि लाउ अच्छा ठीक है, पानि लाउ पानि ठोटा सुखि गेल तते ने हमरा बजे पड़ल हन वो पता बजबा देलक ए ठोटा सुखि गेल हम लेथिन माई पानी ले ठोटा सुखि गेल कहाँ गेल छोरी छोरी कतऽ है घर में है ना हाँ माई घर में घर ही में होता है देख का घर खुगल है का आई छौरी कतऽ गेलै आय के कहाँ गेलै छौरी बजे किया ने छी का कतऽ गेलै माई वो बहुत ज्यादा गेट पीटे छलै ना हाँ तो हम तऽ अहाँ खोलि देलियै नहीं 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 फेर अहाँके मना कहे रही कि नहीं खोले के गेट तऽ किया खोलि देलियै अहाँके माई उ कहै छलै हम निकास बारी जाए ताहि दुआरे हम खोलि देलियै निकास बारी हाँ बुझियौ निकास बारी गेलै ठीक है ठीक है अहाँके समझा दे रही कि ओकरा पर निगरानी रखे के है ना खाना दिए के ना पानी दिए के है आइ अहाँ खोलि के छोड़ि देलियै उधर आइ नहीं जानू कतऽ गेल होतै की केने होतै से चल चल देखै छियै चल तऽ ठीक है चल ठीक कोनो काम करै छी अहाँ कोनो काम के नहि आइ जब बुझै छी ओहन तरह के लड़की है तऽ ओकरा पर 24 घंटा निगरानी रखना चाही ना चल बनुकुआ छोड़ अपना भौजी के कहलियै 10 मिनट में हम अबै छी हमरा जाय दे बनुकुआ हमर माय देखो के लेती तऽ हमरा बड़ मारि मारती बनुकुआ केहन केहन बात करै छै झुमरी तले रे मालूम हो तोरा से हम कते प्यार करै छियो और तोरा बिना हम रहियो नहीं सकै छियो मालूम छै हमरा तब तोरा से हम भेंट करे लागे अरे प्यार कर रहल छियै खुल के प्यार करबे प्यार किया तो डरना किया तोहर my आबि जाए चाहे आंधी तूफान आबि जाए कुछ भी आबि जाए तोरा हम नहीं छोड़ सकै छियो तोरा केना के कसम जइयो बनुकुआ कुछ भी बीत हमर माय हमरा घर में बंद क के रखने मालूम है छलैया। तोहर माय हमरो हमरो एहिठिना गेल छलो हमरा बाबू के कहला ओ तऽ हमर बाप के हम जे है से कोनो बात नहीं मानली आ फिर हम तू फोन केली हम आबि गेली बनुकुआ गोर लगै छै तोरा हमरा जाय दे कुछ जाय भी दे हमर नहीं। सोना राजा कुछ भी नहीं हेतै नहीं राजा जाय दे ना अरे रुकू ना झुमरी बात तले बुझ ना तुरंते एलिया तुरंते कहै छी जाइ छी ई कोन बात भेलै की कहै छै की कहै छै हम मजबूर छियौ मजबूरी तऽ हम तोरा निकालबौ हैं ये दोस्तिया के बेटी तू तऽ कहीं निकास वाली करे गेलै का हैं आ देखी छोरा से बतिया रहलै हन माई हमरा इहे कहै छलै कि हम निकास पर जाइ छी तऽ हमर कोन गलती एहिमे जे तोरा तऽ हम बाद में देखबौ पहिले बम पता के देखबै हम देखबै झुमरी तलिया एहिके बाद रे बस खाओ की के बेटा रे थोड़ा विचार होय हां आय थोड़ा विचार होय रे हमरा बेटी के माय जिंदगी बर्बाद कर ले भौजी भौजी माय के कहै खोल छै हमरा कथी कहै छी लगे आइए दाई अहाँ के तो कहले कि 10 मिनट में चल आबे त हम देर किया लगा देली भौजी भैया ने देर लगा देलकै। मार वहां पर हां बेटी तू प्यार करबी बाप हां बेटी तू प्यार करबी रे डर लगे माई उठाओ सा कहीं माई डर लगे माय के छोड़े ना ये आ आ अब माई माई रुकी ना आई कैला ना करे छते ना करबी भाई बाबू के ना करबी तो एकरा हाथ नहीं लगा सकै छी, हाथ नहीं लगा सकै छी, हाथ नहीं लगा सकै छी, हां नहीं लगा सकै छी। दाई यहां अभी इधर आ जाओ, दाई यहां नहीं बुझे छिया गे हम लय छे तू तकै तू तू गे तू तू तकै तू हाय तू तकै माई हम दस मर्दवा के केना छुइए। ओ हमरा से तो मार भर रहले आ तू मर्दवा के नहीं छुबही हाय छोड़ गा नहीं छोड़ ओकरा से हम प्यार कर रहल छियै। प्यार क्या तो डरना क्या, खुल के प्यार करबे, जते मारे का मार दिया हमरा सबके जान से मार दिया, लेकिन हम दोनों अलग नहीं भ सकै छियै। देखी माई की करबै आप कल के प्यार किया कोई चोरी नहीं चुपके से यहाँ है भरना क्या, और जब प्यार किया तो डरना क्या। जब सब बात बुझते छे त केला मारी, लेकिन घोरिया कुमारी प्यार नहीं होने देगा ना, केला नहीं होने देगा। देख ले छे कोनो भी आंधी तूफान आबि जेतै हम सब अलग नहीं हेबै। अहाँ निकलू ना मार पोबरा बदबी हां बदबी तू हां हां बदबी माई फोन कर बाप के ओकरा एत्ता बेसी करबौ हम। ओहि दिन जाके हम चटा देने रहियै कि अपना बेटा के समझा लेब, लेकिन वएह झाँसी। हेलो हम हेलो बाबू हम डॉक्टर में लोग केला कोनी छे कहले क्षेत्र गाछी में आवो त रे कोनी छे केला आई हमरा मार लगा बार मार। अच्छा ठीक है ठीक है आबै छी आबै छी दरिया कुमारी मार लगा रे तोरा समझाबैत रहै छी गलती नहीं कर आबै छी आबै छी अतिए रह आबै छी। अब बाबू जल्दी आब नहीं तो तोर बेटा नहीं रहता दुनिया में। ठीक है नहीं रहबी तू, ठीक है नहीं रहबी। आज तो हम चोला उठा देबौ, हम उठा देबौ। हाथ जोड़ के बात करो आ नहीं तो पुलिस के फोन करै छियै आ तो 3 छोड़ के भीतर में रुकवा दै छौ। हां रुकबै लेकिन प्यार प्यार क करबे, प्यार क क ओकरा नहीं मार सकै छै, अगला बदला हमरा मारू जब तक मारे क्या तो मार तू खो मार तू खो मार खो तो मारे क्या ले हे हे घोड़िया के मार छोड़ दियो। हे की भेल की भेल की भेल? हां फेर अहाँ के बेटा जे उहे काट के लखा हमर बेटा। हां फेर अहाँ तोरा समझाबै छी कहियो घर घुस के कहने रह हैं एना गलती करबी आ तोरा मार दितौ हमरा फोन नहीं करते मोबाइल नहीं रहितौ साथ में। तोरा ना बाबू अते कुछ ना हम ओकरा चाहै छी एकरा सब शादी करा देख लियो अखनो में हम बात बाज रहले। ए फोन ला फोन लाओ ना जल्दी फोन कर थाना पुलिस सुनू ना ढोलक मारी प्रीता लैया प्रीता लैया रे तोरा शरम नहीं अबिया ये नहीं अहाँ तो यार ना रे मनुष्य प्रीता लैया रे बाप के प्रतिष्ठा आ जाई हो बाप के प्रतिष्ठा हो तो खून बाबू दूसरा लगी। हां दूसरा लेके तो सुना बाबू चुप ना चुप ना एकर मतारी बड़ी खातर नहीं देखै छी मार दे तो काट दे तो बुद्धि। रामचंद्र कहू ना तमीज से बात कर कर तमीज से बात कर कर करै छी अपने के तमीज से बात है। हम खच्चर छियै नहीं नहीं हम खच्चर छियै नहीं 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 है हमर बेटा गलती केलकी है अइला अपने के है गोर पकड़ी छी है एहन गलती आब नहीं होते छोड़ दे हमरा बेटा के एक तो भगवान बेटा देने है इहो कुपुत्र निकल गेल। ढोरिया कुमारी माफ कर दिया सुनथे ना बाबू छुए छै ते द्वारा माफ कर देलियो। हां बाबू सुनथे ना इन अपना बेटा के कहीं भेज देथि ना हमहु अपना दाई के कहीं भेज दै छी। आइए हम बाहर नहीं तो नानी गांव भेज देबै एकरा हम मनुआ के भेज देबै ना त एक जगह नहीं तरह की बात होतै होते होते। हां आज दिन के बाद दोनों आदमी के जे है एक जगह मिलन नहीं होबाक चाही। अगर भूले से भी गलती से भी अगर मिलन हेतै तो यहाँ के पकड़ के जते मोछ है एकर गोप के उठा अरे बाप रे। हां नहीं होते चल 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 बाबू जी रे बेटा रे एकरा से सुंदर कह दे बेटा चल।